ने गेलियै, आइ बहुते भीड़ छै ने, ऑटो खालियो ने जाइ है। उहे तऽ मंदिर आबै है। हाँ, एकटा ऑटो तऽ हे, भरले छै तऽ कते? कतऽ जेबै? हम सब मंदिर जेबै। ओतऽ भोला बाबा के मंदिर नहि है? हाँ, हम ओतऽ उतार। ए, हमरा लेट होइ छै, चला ना होइ छै। हाँ बुढ़बा, हाँ। बेसी गर्दन नहि फाड़े की। ये ना सुनू ना हाँ काका। कहू ना, हम ये नहीं सुन रहल छियै। गलुए साइड बैठू ना अहाँ। नहीं नहीं नहीं, हमरा उल्टी है, एते बोकरा दैया भात ओहन काम हम नहीं। तऽ जा ने कनी बैठ रह ना। नहीं नहीं नहीं। हे, हमर कनिया के नहि होइ छै उल्टा बैठल, अहाँ बैठ जाइयौ ना। वएह समस्या हमरे। हाँ, एना कऽ सकै छियै, उ ड्राइवर जे हमरा कहते बगल में बैठा देबै तऽ हम बैठ रहबै। गे दीदी, हम तऽ बुढ़बा एहि साइड नहि बैठे हो। ओ बुढ़बा, हो एहि साइड बैठा तऽ तू। अगर ई पदरा में बैठा देबही? कैला पदरे में आ तो हाँ, सीट तऽ हटे। हम अतै रह भाड़ा तीरने जो मंगनी में नहीं बैठे। हे, भाड़ा तीरने छ तऽ तू ओजा चक्कर के बैठबा। ले नहीं जेबै, पुलिस केस करबी कर, हम नहीं जेबै। ए, बड़ी तू जबरदस्त छ लेकिन ए। आ तू बड़ी जबरदस्त तक है। हे, तोरा से लड़ऽ नहीं चाहै छी। तू बैठ भत आबऽ दे, बैठ ना। तऽ ओते में चतर के बैसल छथिन तऽ ओठा जगह है ने तऽ केना? नहीं नहीं नहीं, ओहि से कम में हमरा नहीं अड़कै छै, हम नहीं अहाँ एहि साइड बैठ रहू। नहीं बाबा, हाँ, हम नहीं बैठब। यो जाओ बाबू, बुढ़बा। बैठ जा ना। तू बड़ा जम बैठा लेकिन है 20 रुपया में आता है बजे छै बेसी। अरे तरीके तो तोरा भाड़ा तो से हाथ में तोरा सिटी किना वाला हम पैसा देबो गई। तू बड़ जे बुझै छी ने। हाँ। बड़ जे बुझै छी त ले घुसक, ले घुसक। घर में तोरा बहु बेटी हो कि नहीं हो? हे, बहु बेटी के बात नहीं कर, बात करे छी हम एते बैठबै त बैठबै, जे बढ़ते बढ़ते, जे ना हटे नहीं हटे। या मां के ई पूरा पागल कर देते। ये दीदी, छोड़ दियो, दोसरे ऑटो में जेबै, बड़ झंझट करे है बुढ़बा। बुढ़बा जा चतर के तू भरि सीट। हाँ, जेबै की जेबै नहीं त की? ई बुढ़बा के उधर से गहकी घुर के चलि गेल। हाँ, कहीं कहीं की तोरा सबके ओहने चपै छ, ओहने दै छै बात। चल हे, ई बुढ़बा से 150 रुपया ली है। अपना 20 रुपया देलका साल के घाटा लगा। 150। 20 रुपया से 20 पाई नहीं देबो बेसी। तू ले उतरा तो हो, तू उतरा तो, तू बेसी फट फट के लखा। उतर। नहीं उतरबै। उतर। नहीं उतरबै। उतरा। नहीं उतरबै। हे, मस्त मस्त सोच के दो पहले, हमरा जगह में पुगा ना तब उतरबै की। तू तो आधे रास्ता में चाट के खा गेला, मजबूरी में लऽ जाय पड़ी है। फ्री में पाई अबै छै गई। चुप आ बुढ़बा। ऐ, बैठल। गहकी के बस बगाड़ गे देलकौ। गे छोड़ी, बस चलबै छी आब। ले आ, फ्री भेलियै ले। आबै दादा, आबै दादा। ए, माँ। दिमाग खराब कऽ देलकै बुढ़वा, खराब आदमी कहीं के। गुलाब। ओ चुप भला। सार, कते दिन भऽ गेलै छौरी सबके जिसकेला, एकोटा हजरा पजरा नजरो नहीं अबै है जे पैसो खर्चा कऽ लेतियै आ कामो भऽ जैतियै। आ तोरी के एगो ऑटो आबै। यौ तोरी के हमे तऽ अगबे छौरिये बुझाइ है। ए, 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 रुकू, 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 रुकू। हमरा गाड़ी ला मारे ला आयल छली ग। दैया ग दैया, कते नीक ऑटो वाली है। वाह, ई तो कंडक्टर कंडक्टर बुझाइ है। कोनो ऑटो ला भेटल तऽ हमरे ऑटो मारे ला भेटल अहाँके। अरे, हम अहाँके ऑटो के तर ने पिचाइयो के मर जेबै ने तो बुझियो हम स्वर्ग चलि गेली। बकवास ने बेसी करू। कतऽ जाय के है भगवान ला? है। रुक ना बाबा, डिस्टर्ब नहीं करे इनका। हमरा लेट भऽ रहल। भगवान ला जाय के है। है ने, अहाँ दुनू के साथे रह के कि हमरा भगवान लग कतऽ बजै छै? कतऽ जाके है? ऑटो पर जाय के है कतऽ से कहू। देखियौ। ए, पछाड़ी रहे है खाली सीट पछाड़ी। आ पछाड़ी बूढ़ पुरान लोग है, केना हम जाउ? शर्म लगैया। मारबै अभी ना, जाओ पछाड़ी। ओतऽ बैठा बुआ, ओतऽ बैठा तऽ ठाउ नहि। देखै छियै, बूढ़ पुरान पूरा डिस्टर्ब भऽ मुँह जेतै। हमरे ऑटो में बुझाइयो। बैठू ना। जेबै कतऽ? जयनगर जाय के है स्टेशन पर। पछाड़ी जाओ। जाओ, चलू पछाड़ी। हाँ? चलू ना पछाड़ी। ई कहते तऽ हम कैला ने जेबै, ई जतऽ कहते तऽ हम तऽ ततऽ चलि जेबै। कथी? चलू ना। आ, जाइ छियै, चलू ने पछाड़िए में। सब पठा सब चलि अबै है लबलिए। बौआ हे, तू ओतऽ बैठा बौआ, तू ओतऽ बैठा बा। देखियौ, भाड़ा 200 लागत, पहिले कहि दै छियै। 200 कैला, 250 लऽ लेब ने। हाँ तऽ चलू, चल दीदी। बाबा। आँय? तोहर घर कतऽ? आ छोरा, घर कतऽ है भवे देखा छै ना, लेकिन एक छोरी है ना कंडक्टर जे। हाँ। हमरा बड़ पसंद हो। तू कनी देर कथनी बजिया बाबा हो। बौआ, एगो बात बुझल छ? हाँ? जे हम कहै छै ने ड्राइवर। हाँ। तारो बढ़िया है। बड़ बढ़िया है। सुनू ना कंडक्टर जी। हाँ। बैठू ना, पचरा धरू ना। कैला? आ, बैठू ना, कैला जाब जा जा ना। जा जा, बैठ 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 बैठ। बैठू। आबै दादा, चलू जयनगर, जयनगर। सुनू ना। कथी? हम सब छेबे छी तऽ कैला आब जयनगर आ पटना केने छी? अहाँ से बैठला से भऽ जेतै? जे भाड़ा लागत से हमही सब तीर देब। केना बाबा हौ? ए। बाबा, केना हमी तीर देबै कि नहि? हाँ हाँ, से तऽ नहि कोनो बात। चलू चलू, जयनगर, जयनगर, जयनगर। हल्ला करू ना। बेसी रे बात उसका देली। हाँ, चलू चलू, आओ जयनगर। हे। हाँ। कनी जरकिन बजा के चलाओ, बूढ़ पुरान हड्डी छै। भगवान, ये बुढ़वा पागल कऽ के धऽ देलक हमरा सबके हो। आओ साँझ पाँच बैठल ना हो तोरा। तऽ हम देह तोड़बा ली आइ। हे ड्राइवर मैडम, आय। एहि बुढ़वा के अहाँ पसंद छियै? हे, सीधे एक टक। अरे गाड़ी पसंद छै, गाड़ी गाड़ी। गाड़ी, सॉरी भऽ गेल, सॉरी। जाय दियौ ड्राइवर चुपचाप मैडम। रहू, चुपचाप रहू, हम कहि देलियै जे कभी उतारि देबै हम। एते सुंदर मुँह से केला ना झरकल बोली फेकै छियै? चुपचाप चलू, अंदर हम उतारि देबै सबके। ए सुनू ना। बाप रे। सुनू ना, कहली कथी नाम है अहाँके? अहाँके नाम से कोन मतलब है? आ नाम हम अपना हाथ पर छप देबै, कहू ने। कैला? अहाँ बड़ पसंद छी हमरा। पसंद है, बैठो, जा बैठो। ड्राइवर मैडम, मारे अहाँके कंडक्टर। दीदी के बड़ प्यार है हमरा। हो, तू सब कथी टेम्पू में बैठा अइला हँ कि हमरा सबके दिमाग खाए अइला हँ? गई बाप, तोरा दिमाग में बैठल छियौ कि टेम्पुए में बैठल हे, हम ओना नहि बाजू, हम सब भात दाल खा के आयल छी। तो बुढ़वा है दिमाग कम नहीं बैठल छ, तो टेम्पू में बैठल छ, तो बैठल ना सांझ पाँच। अहाँ नहि साँझ बाजू ना। मत केना बैठबै गई? हे ओ काका, गोर लागे छै, माथा दुखा गेलै। तऽ भरि दिन टेम्पू चलबै छी, दू कर भात खाइ छी आ तू सब चटै छ दिमाग, तऽ पेट के सेहो भात पचि गेल। अगर बौआ, हमहूँ गोर लागि जाउ, हमरा गाड़ी में बैसा दे न तऽ। हाँ, अहाँ केला माथा पीटे छी? अहाँ एनर बैठ के रिलैक्स हो ना। अहाँ कला हमरा प्यार छी ग फके दीदी गाय। कथी? एक दुनू को उतार तब हम बैठबो ऑटो में, से कह देलियो। ओ काका, उतरबा रे भाई, उतरबे? ना, नहीं उतरब हम। दिमाग चाट के खा लेने आएगा बुढ़वा कहाँ के। अहाँ उतरू तो हाँ, हाँ, तऽ बाबा। धिया पुता है, कथी ले उना दोसर करै टेम्पू में छौ? बैठते ना तो बैठ, ठीक है? केना हम दोसर टेम्पू में बैठ पाए? हम से करी जान दऽ दू हमरा, चला देबै तऽ चला दियौ, हमरा ई जान मंजूर यऽ। कथी मंजूरिया? हमर जान चल जेतै ना तऽ हमरा कोनो फर्क नहीं पड़तै, लेकिन हे, बेचारा ऑटो से मरि हम जेतै। नहीं उतरबै। बाहु में बच्चा छौड़ा मरि जेतै। हे हे हे, बोले ये बैठा दही ने तऽ मर्डर केस में हम सब चल जेबै। देखी तऽ। आ, उठो उठो। बैठा, बैठा देबै अहाँ अपना लो। बैठा दै छी। अहाँ अपना लो। या दीदी। कहियौ ना अहाँके बहिन के। हाँ, बैठते बैठते बैठते। रे, उठ ले, उठ। चलू। ले तू पछाड़ी बौआ रे। बैठो। तू पछाड़ी बैठा। बुढ़वा आओ पछाड़ी। गोर लगै छै, हमरा आते बैठा दे, हमरा डाँड़ दुखाइयो ओतऽ। आउ ना। हमरा आते बैठा दे। बैठू ना। बैठ रह भगवान भैया सब बुक जाय दियौ। बता के हमरे हाथ के बउआ। ध्यान दे, कते निमन चूड़ी लगे ने छी। साइड बजाओ सब, साइड। ओठबा तोहार जैसे भोर के किरनिया। भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बारे। आय हो, तोरा दिमाग नाम के चीज हो कि नहीं से हमरा पहिले तू कह। एना जे करै छ घर में, हमरा जेहन बेटी छ कि नहीं, बहू छ कि नहीं? आय। भावुक भऽ गेलियै बौआ। बाबा हो, बाबा हो, तोरा पर सूट नहीं कर रहा, तू चल जाता। ए मार बना बिया उठ पे। जा जा। ये लाठी लगा। कते निमन लगै छलै। आई लाठी तू तऽ धर। छौड़ा। जा बैठू तऽ। रिकॉर्ड फुटा गेला पीछा राखी नहीं। पछाड़ी गेलियै। अब बुढ़वा डिस्टर्ब नहीं करे छल अहाँके? नहीं, पछाड़ी जाओ। हम कते सुंदर तऽ छी। दीदी। बैठा दू ना। आय। कोरफुटा सब ने जते रपसे तते रपसा दियौ। वहाँ देखै छियै पुलिस। हाँ गे, पुलिस है। गाड़िया जाके काम। बैसू। बैसू। बैसू बैसू। बैठो। हमहूँ बैठबै, हमहूँ जय बैठबै। भगवान। हमहूँ बैठबै, हमहूँ बैठबै, हमहूँ बैठबै। बैठो, आओ बैठो। बूढ़ आदमी जे बैठा देने। बैठा बाबा, बैठा। बैठा दे। हैं? बैठा दी। बूढ़ पुरान है, कथी करबै? बूढ़ पुरान के छोड़ि देबही तऽ बूढ़ पुरान मने को धिया पुता के बराबर होई। ओ बाबा। ऐं, तू बैठो। बाबा, बढ़िया जी का बैठा जाय दी, चल दी। आब निमन लगैया, हमरा डर नहि। हाँ। सब कन के दूर के रास्ता है। साला झूठों को हम क्रिया खा लिया कि ईमानदारी से काम करेंगे आ ईमानदारी पर काम करते हैं तो वेतन से पेटे नहीं सॉरी। भरता। हाँ? सुनू ना। हाँ, क्या हुआ? वो हमर ऑटो में ने दूगो पैसेंजर छै। हाँ, वो हम दोनों लेडीज के देख कर ना बहुत जिसकाते हैं। पैसेंजर? हाँ। किधर है साला, दिखाओ उसको पहले। और उतरने बोल रहे हैं ना। हाँ। तो नहीं उतर रहे, बोले उधर पहुंचाइए। उसका बाप उतरेगा अभी, दिखाओ हमको कहाँ है। इधर आइए। ए, ये इधर देखिए। रे, उतरो। अखिया में प्यार के समाइल बा दुनिया। इधर आओ, इधर आओ। सर प्रणाम। इधर आओ, पहले नीचे उतरो। सर हम नहीं, तुम्हारा बाप बैठा है, तुम उतरेगा तुम्हारा बाप। सर, पिछाड़ी में से हो। हजूर, हम बूढ़ पुरान मरल जरल लोग छी। आइ 2 दिन से बुखार लगल यऽ, पैदल नहि चला सकलियै तऽ सिटी में बैस गेलियै, बुखार से परेशान छी। जमा जमा के एते झूठ, अब ये कूद का चल, अब ये बखार लाग गेल अब बुढ़वा। अच्छा, शांत रहो तुम लोग। इसको पहले देख लेते हैं हाँ। और उसके बाद उसका बुखार जो थर्मामीटर लगा के ठीक कर देंगे हम। नहीं बाबू दवाई खेने हमरा बुखार तुखार नहीं लागेला सर। ठीक है, इसको काहे परेशान कर रहा है बोलो? परेशान केहन आदमी छी सर, परेशान केला करबे? ऑटो है त ऑटो पर चढ़ल छी ना, ओकरा मूड़ी पर तोरे हम चढ़ल छलिए। फुटा देखियो गाड़ पर ई सब। ठीक है, सब बात को हम समझते हैं। इधर आओ, पहले साइड में चलो। हाँ? चलो साइड में। चलू ना, कतऽ जायब अहाँ? तुमको नहीं पता है हम कौन है? आँय? इंस्पेक्टर शिवा नाम है मेरा, और तुम जैसे लुच्चा लफंगा को पीटना काम है मेरा। आ सर हे बदमाशी करता है, हैं? बदमाशी करता है। बाबा बाबा क्या बाबा बाबा करता है? के तो बाबा कौन पोता रहो, हम नहीं चिन्है छियौ बा। दीदी देखी ना दही फिर करेगा बदमाशी? मार साथ के। लड़की सबको देख के मन संकित चढ़ता है, हैं? बाबूजी का राज है क्या? नहीं हजूर। खड़े हो जाओ, खड़े हो। फेरो मारब तब। उठो। नहीं मारबे अब ना। उठो पहले, अभी तो कुछ नहीं हुआ, नस्ते हुआ है। चलो काम पकड़ो, उठो बैठो। हमरा तबियत खराब है। ठीक हो जाएगा। अरे सरकार का वेतन हम खाते हैं, फ्री का थोड़ी है, तेरी- ईमानदारी का पैसा खाते हैं। हाँ, 6 9 15 18 20 हो गया, हो गया हजूर। अब हमरा बुद्धे गलती नहीं होते, भगवान कसम हजूर। गलती नहीं करेगा। नहीं हजूर। ठीक है, तुम यहीं रहो। बाबा, हाँ बाबा, हाँ बाबा, आइए नंबर में। ओ बाबू, हे बौआ, बेटा भतीजा है, बड़ थर थर कापै छियौ। ठीक है। ए, ए, सुनो, ये भी परेशान किया था बुढ़ा। हाँ सर, ये भी था। गौ एहन अवस्था में हम तऽ पानि नहीं पिया सकै छियौ, केना हम परेशान करबै? ठीक है बाबा, प्यास नहीं लगता है तो हम लगाते थे। इधर आओ। अरे, जल्दी। हमरा जा दे ना, मैं बड़ तबीयत खराब है बौआ। बाबा ठीक कर देते हैं, नीचे आइए। नहीं गो हे तोरा ना बुढ़वा गई, तू हमर बेटी जकाँ छी, देखी तऽ हमर बेटी सब छी, हम कैले मजाक करबै बौआ? कहू तऽ सर, हम मजाक करबै? यही लड़की तो बोल रही है कि बाबा भी परेशान किया है। नहीं, उ छौड़ा करै छलै, हम कते बाती समझलिए, बाते ने माने, हमरो डर पड़ि सर छोड़ दियो एकरा। गेल। छोड़ दे इसको। हाँ छोड़ बेटी दीजिए। सब छी, आ बेटी, आ बैठ के बैठ। हाँ ठीक है बाबा, बोल रही है लड़की छोड़ देने के लिए तो छोड़ देते हैं। याद रखिएगा, किसी भी लड़की को कभी जिंदगी में छेड़िएगा मत। हाँ समझ लीजिए। कहाँ गो हम अपने ने ककरो छेड़ा दै छियै। छोड़ दे इसको, छोड़ दीजिए सर। ठीक है, इंस्पेक्टर शिवा मेरा नाम है, कभी कोई प्रॉब्लम होगा तो हमको फोन करना। हजूर हाँ हम लोग कहीं चढ़ा लेते हैं। बदमाशी नहीं ना करेगा ना। इसको भी ले जाओ, स्टेशन पर छोड़ देना, और रास्ता में बदमाशी करेगा तो बोलना हमको। तब हम मारबै, हमे मारबै, मुँहे छोड़ देबै, लाठिया भोज देबै मुँहे में। ठीक है बाबा, चलो चलो आओ पीछे बैठो। बेटा पीछे हटो। लेकिन अहाँ से एगो गलती भऽ गेल सर। क्या गलती हो गया? अहाँ नहीं जानली, हम नहीं कहब अहाँके। क्या गलती हुआ बोलो? नहीं, नहीं, ई गल गई जकरा जे छै ने, हाँ। से रोड में गिरती तऽ कनी खत्म भऽ जेतै, दुआरे गलती भऽ गेलै। चल चल बुआ, चल हे, हमरा स्टेशन जाइके छै, गाड़ी छूटतै। ए, चल बुआ, बुआ बेटी ठीक है, गई, जाओ। गई। हम इसी रोज में रहते हैं, अभी दिक्कत होगा तो हमको फोन कर देना। केना डंडा लागल निमन लागल ओकरा दिसन कथी तकै छियै? बुढ़वा टपरी गीत नहीं याद है? हाँ ना गीत हमरा याद है, गा गा खास की अखिया में प्यार के समाइल बा दुनिया, मोच बुझाला ऐसे जैसे खेत में रोप।